साला यो जीवन कोनो जीवन छियै मन करैत रहैए कि डूबि कऽ मरि जाय आत्महत्या कए ली दुनिया एतेटा बड़ा दुनिया छै नहि पैसा टाइमपर भेटै छै नहि नौकरी भेटै छै नहि छोकरी भेटै छै छे, एहि जीवनसँ साला तंग आबि गेलियै केना अगाड़ी जीबै की करबै नहि करबै कुछ समझे नहि आबै छै एरिया तऽ कुछो लगबऽ पड़तै दिमाग खराब कए देने छै नीठा ओना लोग नहि राखतै नौकरी फ्रीमे काम करऽ पड़तै ताकि हमरो काम भए जाय ओकरो काम भए जाय कहबै केकरा जाइ छै टोले पर जाइ छै हल्ला करिते जेबै A B C D three आ नौकरी करेंगे हम फ्री अपने कोइ ने कोइ राखि लेतै जहिठिना हमरो मन लगतै तहिठिना रहबै कतहु ठिना थोड़ी रहबै अरे गरे लए आइ जे खाली घुरि कऽ एबै ने तब अपन जीवनके हम देखै छियै अपन भागके देखै छियै पकड़ि कऽ आरा ओकरा चीर देबै एहन सुन्दर रौद उगल छै एहिमे एकटा काम करे वाला न कोनो जखनी से ई घर ढुकै छै ने एक बेर घर से नहि बहरै छै अखनी एक रति गोस्तर तोस्तर लारि दैतियै सुखि जैतियै ठंडी महीना के समय छै बात एक बेर नहि बुझै छै जखनी से खेलक आ गर दाबि दै छै मोबाइल इएह डबल के लए लेने छै आ चारू भर चलबै छै आ सुनै छै A B C D three नौकरी करबै फ्री फ्री हाँ A B C D three नौकरी ए बाहर हौ हाँ ए ना सुन हाँ, छै यहाँ बात न से ए, कथी सुन कहै ने, एकटा काम छै कोन काम हमे काम फल ओते बाप ए, फालतू तऽ यहाँ लग मे अबही तब न हेतै तेरी बाला हम कथी कहै छी कहलियौ कथी के तेल बेचै छी ठेहुन है 2 महीना से बाबू लूल कए देने लड़ल है छ है छै हल्का मल्का है जे मीठा लोथ कच भए कच जो ऊँचे सुनै छी की भेलो कहै छै A B C D three आ नौकरी करबै फ्री मतलब बंधे बुझलियो हम नौकरी के तलाश में छियै नौकरी के तलाश में एहन घर भेट जाय जे हमरा कोई नौकरी राखि लिए फ्री में करबै फिर पैसा कौड़ी नहि खाली 5 कर जे दाना खेबै बस खेला तऽ एकटा काम कर ने कह ने हम बाहर हो खेनाइ तोरा जे चाही जखनी जे कहबही जे कपड़ा लत्ता पिन्हबही हम देबो हमरे नहि, मे कपड़ा कर लत्ता तऽ हमरा छै एबरी एक साल चलते लेकिन तू सकल से लगै नहि छी तू काम करबी अरे तऽ एहिमे घर बाहर जते तोरा काम छौ ने हँ अंदर के काम बाहर के काम कुल्हा चौकी भाड़ा बर्तन जे छौ ने लता कबर आ, सब हमे करै छियै कहलियो नाम की छियो राम खेला राम खेल नाम तऽ नीक काम बढ़िया करै तऽ छी काम करबही तू हमरा ल तोरा ला रहे सुन न हमे बोलबै छियै कनिया के तू सुनही जे कहतनि तऽ राखि लेबै कुछ दिन में तू स्वर्गवास भए जेबी बचपन से 55 तोहर बीत रहल छौ तू नौकरी राखबी राम खेलना के तऽ तोरा देखी तऽ फ्री मे आयल छी हमे टोल पर चलि जेतै बाबू कोइ पकड़ कनिया A B C D three आ नौकरी रह ने सुन ने सब तारी बारी नौकरी करबै फ्री फ्री नहीं आबऽ दे कथी कहै छथिन कहलियै की हाँ एकटा छौड़ा आयल छै कहै छै A B C D three जेना आवाज एलै कुछो कोई बेचै छै कथी बेचै नहि छै वएह हमरो सुनैमे भऽ कऽ भए गेल ए कहै छै A B C D three आ नौकरी करबै फ्री जे काम हेतै से करबै गो खाली खेबौ टा ए ई करतै नौकरी हँ तऽ राखि लो उतना तऽ अभी रहबै आउ हमहूँ कहलियै जे काम करितियै सब यौ। काम देखा दै हाँ कथी कहलियै नौकरी करबै ए, करबै ने तऽ हमे तऽ पहिले कहलियै A B C D three आ नौकरी तऽ हम यहाँ कहबै आ नौकरी नहि करबै हाँ तऽ भऽ गेलै बाबू नौकरी करै लए राजी तऽ भऽ जब गेलै करबे करबही तऽ तू हमरे मे कर ने तऽ कतऽ जाइ छी तऽ तखनिए से कहै छौ ने ऊँचे सुनैए बुढ़वा कहलियै बुढ़वा के हम नहि करबै से है बुढ़वा तऽ तकरी से कहै छै करबो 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 कोनो से नहि तलाक कहै छलही तू हमरा देखै छी हँस कऽ पेलै छी तू नहि सही बात देखिए हम झूठ नहि कहै बजबै छलही हम नहि करबै अचपन बचपन पचपन की कहाँ कहली कहली ए से नहि कहलियो कहलियो एते बचपन से लए कऽ 55 बीत गेल अखनी तक नौकर चाकर नहि रखने छी तू नहि से कहने से रहियै कहलियै। लेबो करबही ने कुछो नहि लेबो फ्री में काम करबो तोहर भेलै तऽ यहाँ कनिया के काम छै ने यहाँ के चलू ने हम घर से बाहर तक काम देखै छी ने हाँ ये हम लता कपड़ा गोहाली अंगना घर चूल्हा चौकी खाना साना सब यहाँ के बेड पर के दे आब। हाँ हाँ। बाबू फ्री में नौकरी भेलै ने एते दिना हम हगै छलियै तू नहि साफ करै छलही आब वो साफ कर माल बड़ी टफ हाँ, छै करतै की? साफ रह। बाहर हमरो बड सुख होतै। एकटा कहलियै की कहि ने कहियो काल रोटी खाइ छै ने गहूम के सोहारी स्पेशल बना देबो। नहि हजा जाइ छै राति के सेहो भए जेतै साफ भए तऽ जेतै। कहलियै आब ये तऽ बेटो नहि करतै ये साफ भए जेतौ हम कोनो तलब लै छियै साफ कए नहि, देबो। ठीके छै तऽ जो फ्री में फ्री फ्री में में ऑफरे बुझियौ एकटा लॉटरी छी। ले जो एक रत्ती हे भाई एक रति हम जाइ छी काम कए देबो। गोस्तर तोस्तर एकटा अपन रत्ती ले नहि यौ बड काम छै। बाबा कहै छै एक रति ताबा जा ने ले ने जा बड़ चल, भेल छै बड़ी ओते काल। होतै। चलू चलू। इहे छी हमर अंगना बुझलियै। नहि अंगना तऽ बहुत सुंदर यऽ जगह। हाँ तऽ इहे छी आब अहाँके एते काम करे के यऽ। आ सुनू ने कहै छी हाँ आ अंगना में भाई साहब your मालिक your के सब ए रहै हमर मालिक ओ तऽ विदेश में रहै छै तऽ नहि छै। ए, एहिठिना कोइ नहि यऽ मात्रे बुढ़वा यऽ। हाँ बुढ़वा छै हम छी लेकिन दुनू। हे हमरा बड़ी असमंजसमे हम पड़ल छी यहाँके हम की कहू नहि कहू ताहि दुआरे कनि कनि भए जाइ छै ने ओहन डिस्टर्ब। यहाँके छोटी मालकिन कहू आ कि की कहि कऽ बोलाबी नहि बोलाबी भाभी कही भाभी कहू ना भाभी अथी होते हाँ चलते आइ काल्हि चलैत रहै छै भाभी छै ने से आइ काल्हि बढ़िआँ भाषा छै भाभी। हाँ यार हाँ काम देखा ने दिअ हमरा कोन काम करऽ पड़तै। काम देखू ने तऽ खाना बनेलियै बुझलियै जी। ओकरा चूल्हा नीप देब। हाँ। हाँ तकर बाद बुढ़वा के बिछौन छै कनि की खींचै ला राति के बुढ़वा हाकि देने छलै हेतै तऽ बिछौन खींच देब। आ लेकिन हे हाँ भाभी की कहब हाँ बोलू ने हमरा जे छै ने कथी भेल। नहि आ राति जे छै ने से हमरा देखियौ असगरे नहि नींद होइ छै हमरा भाभी। असगरे नहि नींद होइया। नहि, हमरा राति ए, तऽ के बड़ एना डर रहैत रहै। एना करू एना करू ने तऽ बुढ़वा के जे दलान है ने तऽ ओही में सुति रहब दुनू आ गोरा। बुढ़वा कहै छै कि धोतिये धोतिये मे झगड़ा फिर दै छै कहू तऽ भाभी एक रत्ती देह हाथ मे लागि जेतै कते भव कहतै ताहि ओ दुआरे। तऽ ओ तऽ हेबे आ नहि करत। ताबे भाइजी एतियै ताबे हम ओ तऽ हमर घर में एकेटा बिछौन है तऽ हमर बिछौन पर थोड़ी आ सुतबै। ओ अहाँ एहि नीचे ऊपर मे रहितियै हम नीचे मे रहितियै चौकिये तर मे ए। पुआर तुआर छीट दैतियै ओहि तर मे सुतल रहितियै की हेतै। होतै एते तऽ सही के रहिए सकै छियै किया तऽ फ्री में नौकर मिलल छै। ठीके है ठीके है। ठीके रहतै ने हाँ, भाभी हाँ। होते होते होतै कोन जाउ कोन तऽ काम कोन करू सब गा। फ्री में काम हवा में भाभी है हम तो यहाँ खातिर बुझियो ना यहाँ के अंगना के बुझियो तो हम गिरनी जोका नचा देबै काम हम छोड़बा। ए बी सी डी three बाबा ये स्टैंडर्ड माल जे बाबू रे ये ना ऊपर नहीं जा दे रे हम क्या लागल भागे तेज भए गेल ये ना मोना क्या ले छै सट्टा सुना दिया गौवा मन तऽ मक्खन पहिले साला दिमागे बड़ी मोट छै ने ये भी ने करै छलै दिमागमे नहि तऽ आइए से हम करैत रहितियै नौकरी नौकरिएमे मजा छै भरि पेट खाय लए मिलतै सुतै लए मिलतै तऽ हम भाभीके भैया नहि छै बाबूके मजा मारि लेबै गो। जोरे खटाई हमर मन चटपटाई देखी तऽ लाइटर कतऽ के रखना छै पत्नी सठि गेलै एहिमे कतऽ भाभी। हाँ सुनू ने कहै छी लाइटर कतऽ के राखि दै छियै। ए ओ तखनी चूल्हा पजारने छलियै ने तऽ ओतै छलै नहि ठीके छै नहि कोनो बात। कथी भेल भऽ गेल। हाँ कुल्हा के तऽ देलियै हम एक तऽ खरेन छोड़ा देलियै। अच्छा बना कऽ देलियै की कहै छै बुढ़वा के बिछना जाउ कनि सरिया देब आ सब धोइ लए धोइ देब। चलू तब कनि काल बैठै छी भाभी गप सप करै छियै नहि बुझै छियै। हाँ लिअ आउ ने तऽ गप करै छी। हाँ कहू ने। एहिना बैठू ने एहिना बैठू यहाँ पर बैठू ने। ए हम तऽ कतौ बैठ रहै छी। हम तऽ एतौ बैठबै नहि कोनो बात छै। हाँ कहू ने। आज कते दिना भेलै भाईजी के गेला। भऽ गेलै 6-7 महीना भऽ गेल। ए तऽ तऽ बेसिए दिना भेल छै। हाँ अखनी रहतै आओर की कहै छै 1-1.5 साल मे एतै छुट्टी मे। आ एके दे फाइनल मे आबिते की एतै आ जेतै आब हम छेबे कयल छै सम्हारि लेबै घरे बाहरे हम सब सम्हारि लेबै आ पूरा। की था देखू नौकर चाकर पर विश्वास नहि करल जाइ छै आइ छै काल्हि नहि छै आ सेहो अहाँ फ्री मे नौकर छियै तऽ उहे हमरा शंका होइत रहैया। ओना तऽ विश्वास करऽ पड़तै किया तऽ आब विश्वास नहि करबै तऽ दुनिया नहि चलतै। हम यहाँके पूरा विश्वास कए कऽ हम कहै छी हम यहाँमे सेटिंग भए गेलियै यहाँके यानि कि एहि सम्पत्तिमे खूब बढ़िआँ जोगाड़ रमि गेलियै यहाँ जे जे कहबै जखनी जखनी तखनी तखनी। छोड़ि कऽ नहि जेबै कहियो ना। कहियो नहि जेबै काम आ छोड़ि कऽ? तेरीमे कथी लए जेबै। ठीके छै। यहाँ देखैमे बड़ सुन्दर सुन्दर छियै ने। आ हमर मुढौसा एकटा विदेश में छै, ओ खाली कहतै कि एते मोटायल कथी लए जाइ छी। के कहैत रहैया? हमरे मुढौसा। हाँ, उ मनुष्य के कदर करे ले नहीं बुझना जाता भरिसक, उ भरिसक नहीं खत्म। यहाँ जगह भाभी अखनी हम एते दुनिया संसार में घुरलिए ना, माँ कसम के जी यहाँ कत्ता के जी तो मन के रहिए ताकते रहिए। हाँ, ओते सुंदर छियै ना। यहाँ के तो है कतबो तारीफ करबै ने, हाँ, आधा से बेसी बाकिए रह जेतै, फाइनल नहीं भए सकैए। हमरा ओ मोढौसा के लागै छै कि कोई मिल गेलै ने तब ओना करै छै। कोनो चक्कर नहीं या बुझाइ छै तै ने, तै खातिर हम कखनो फोन करै छियै तऽ काटिए दै छै। बाप रे, यहाँ के ठोर लागैए जेना कि कोयली के ठोर, कते पातर लगैए देख। नीक लगै छै ना? अरे बाप रे बाप, हमरो रहै ने बड़का मोबाइल, तऽ फोटो खींच के यहाँ के ओहिमे देखैत रही। ओ तऽ ये उहे मोबाइल पठा देने छै विदेश से। ओतै से? हाँ। एहिमे फोटो आबैया? हाँ, आबै छै, देखै छियै ने कते सुंदर। ए बड़ी नीक फोटो या रो तऽ एक अपना के खींचो तऽ। फोटो? हाँ, लिअ खींचो ने। हाँ अहाँ, बाप रे बाप, कते नीक लगै छै, देखियौ तऽ। हे देखैया आगो बाबू, मन देखै छै ताकिते रही। आहा। घीच लेलहुँ। भाभी, यहाँ बड्ड सुंदर छी, हे मजाक नहि कहै छी, नीक के नीके कहऽ पर। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के, आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ, आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै लए नहि छोड़बै, ओ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।